एक पॉलिटिशियन नहि छियै, एक ह्यूमन बीइंग छियै, एक मैनेजमेंट स्टूडेंट छियै, एक सोशल वर्कर काइंड पर्सन छियै हम। तऽ हमरा ओरसँ अहाँ हमेशा एनाहिते कार्यक्रम देखैत रहबै जिलामे, रक्तदान रहू, ऑर्गन डोनेशन। प्रतिनिधि के द्वारा फर्स्ट बेर जे छै रक्तदान शिविर के आयोजन करवायल गेल है, जतऽ कतेको जनप्रतिनिधि आबि कऽ रक्तदान सेहो केलथि है आ लगभग में 100 यूनिट जे छै से एतऽ रक्तदान भेल है। बहुत ज़्यादा जरूरी छै, अगर अहाँ रक्तदान करै छी तऽ बहुत पैघ बात छै। ककरो अगर हमरा रक्तदान देलासँ ककरो जीवनके दान भेटै छै तऽ हम किएक नहि काज करब, ताहिसँ हमरा विशेष खुशी भेल, ताहि दुआरे हम भागल भागल एलहुँ हँ। जय मिथिला, हम सरोज झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला तक न्यूज। अहाँ सबके बता दी जे अखन हम जिला परिषद अध्यक्ष के आवास पर छी, जतऽ देखैत हेबै हमरा पाछा रक्तदान शिविर लगायल गेल है बिंदु गुलाब यादव के द्वारा, जे आइ हुनकर पिताश्री पूर्व विधायक गुलाब यादव जी के जन्मदिन छनि और एहि जन्मदिन के शुभ अवसर पर जे छै से अपना आवास पर रक्तदान शिविर लगेलथि है आ जतऽ ढेरो आदमी आबि कऽ रक्तदान महादान होइत अछि आ से रक्तदान केलथि है और एहन पुण्य के काम केलथि है ताकि बहुत आदमी के जे छै से जान बचायल जेतै। पूर्व विधायक गुलाब यादव जी के जन्मदिन के शुभ अवसर पर बिंदु गुलाब यादव जे अपने बेटी छथिन हुनका द्वारा ई रक्तदान शिविर लगायल गेल है आ कतेक नीक लागल है और ई जे शिविर में जे दान देलखिन है एहिसँ बहुत के जान बचतै, तऽ ई देख कऽ कतेक खुशी भेट रहल है। बहुत खुशी लगैया आ सब जनता मालिकके हम धन्यवाद दै छियै जे एलखिन रक्तदान करै लए। हाँ, तऽ बहुत बहुत हुनका आरके हम धन्यवाद दै छियनि गा। की आशा कयल जाय जे बिंदु गुलाब यादव जी सँ या अपने अंबिका गुलाब यादव सँ जे एहन एहन शिविर सब करबा कऽ जे छै से किनको बहुत आदमी के जान बचायल जेतै ई रक्त लऽ कऽ? गरीब लोकके कते दिक्कत होइ छनि गा, तऽ एना जे ई स्लिप जे लगतनि तऽ बढ़िआँ बात छै ने, जे दोसरके जे खून नहि मिलैत रहै छै तऽ बढ़िआँ बात छै, होइके चाहिए जिलामे। उम्मीद कयल जा सकैया जे बिंदु गुलाब यादव फेर पुनः लगेथिन एहन टाइप के शिविर? हाँ, करबनि फिर अगले साल, फिर अगले साल फिर। सबसे पहले तऽ पिताश्री के जन्मदिन के ढेर सारा शुभकामना। बहुत बहुत धन्यवाद। आइ जे छै से मधुबनी जिलामे प्रथम बेर कोनो जनप्रतिनिधि के द्वारा अपन पिताश्री के जन्मदिन के शुभ अवसर पर जे छै से रक्तदान शिविर के आयोजन भेल है, तऽ ई रक्तदान शिविर कतेक लगैया सक्सेस भेल है और जतऽ जनप्रतिनिधि आबि कऽ भी रक्तदान केलथि है, इहो एकटा बहुत माने प्रथम बेर एहन टाइप के आयोजन भेल है। रक्तदान शिविर के उद्घाटन आइ भेल छै जिला परिषद अध्यक्ष आवास मधुबनी में। एहिमे जनप्रतिनिधि नहि, एहिमे अहाँ देखबै तऽ सबसँ पहिलुक डोनर जे छलखिन से इसरोके साइंटिस्ट छलखिन, हुनका आइ फ्लाइट छलै तऽ सबसँ पहिले हुनके डोनेशन लेने छथिन ब्लडके। जनप्रतिनिधि छथिन एतऽ, एतऽ सोशल वर्कर छै, 22 सालके एक यंग युवा छलै बचिया जिन्होंने रक्तदान देने छथिन आइ। तऽ रक्तदानके आइ शिविरके मकसद इएह छलै जागरूकता अभियान करनाइ जनताके बीच कि ब्लड डोनेट करनाइ कोनो खराब चीज नहि छै, अस्वास्थ्य नहीं छै शरीर ला, आदमी फिट और हेल्दी ही रहता है ब्लड डोनेट करके भी। मेन मोटिव इएह छलै कि अवेयरनेस करना छै और एगो नोबल कॉज करना छै, तऽ रक्तदान सबसँ बेस्ट छलै। अच्छा, जिला परिषद अध्यक्ष बिंदु गुलाब यादव सँ जे छै से आगाँ की आशा कऽ सकै छथि? हम ई गप सब मीडियाके माध्यमसँ कहै चाहै छथिन सब गोटाके, हम एक पॉलिटिशियन नहि छियै, एक ह्यूमन बीइंग छियै, एक मैनेजमेंट स्टूडेंट छियै, एक सोशल वर्कर काइंड पर्सन छियै हम। तऽ हमरा ओरसँ अहाँ हमेशा एनाहिते कार्यक्रम देखैत रहबै जिलामे, रक्तदान रहू, ऑर्गन डोनेशनके बहुत जल्द हमसब प्लान करै छलियै कि अगला साल हेतै तऽ ऑर्गन डोनेशनके कैंप सेटअप करबै। तऽ सोशल वर्कमे सोसाइटीके कॉन्ट्रीब्यूट करै ला अहाँ देखैत रहबै हमरा ओरसँ ई सब चीज। बहुत नीक बात कहलथि है जे हिनका तरफसँ जे छै से एकटा विंग पॉलिटिकल नहि भऽ कऽ एकटा विंग ह्यूमन भऽ कऽ जतेक समाज सेवा हेतै एहिमे अपन जे छै से एक्टिविटी। भरत भूषण जी सेहो उपस्थित छथि, कहऽ चाहबै एहि रक्तदान शिविरके बारेमे? सर्वप्रथम तऽ अहाँ सबके जते मिथिला चैनलके तमाम व्यूअरके नमस्कार। हमरा आरके एकटा आत्मीय सुकून मिल रहल है जे खास कऽ मधुबनी जिलाके कोई भी स्तरके जनप्रतिनिधि खास कऽ रक्तदान शिविर अपना स्तर पर आयोजित बिंदु गुलाब जी के लिए है, एहिके लेल हम पूरा जिलावासीके तरफसँ हिनका साधुवाद दै छियनि, उज्जवल भविष्यके कामना करै छियनि। आइ तक चाहे ओ एम पी होत, एम एल ए होत, चाहे कोनो स्तरके जनप्रतिनिधि उद्घाटन करै लए जाइ छथि, ब्लड अपन डोनेट करै छथि या नहि करै छथि ओहो हमरा लगैए जे संशयके स्थिति छै, लेकिन एतऽ जिला परिषदके अध्यक्ष खुद रक्तदान शिविरके आयोजन कऽ कऽ एकटा बहुत बड़ा मिसाल पेश केलखिन। एहिसँ लगैए कि हिनका जे भी मानव सेवाके प्रति हिनका नस नसमे सेवा भाव भरल छनि। जिलाके एक उभरैत जनप्रतिनिधिके नाते हिनकर जे एकटा सोच और समझ, एकटा रचनात्मक रूपसँ जे हिनकर विजन छनि, हमरा सब आशान्वित छी और अहिना आगा बढ़ैत मेरा रहे। नाम मोहम्मद ताजुद्दीन, जिला परिषद बिस्फी। आज जो हम लोग के माननीय गुलाब यादव जी का आज जन्मदिन है, आज उसी के खुशी में आज हम लोग जितने भी जिला परिषद हैं और जितने भी सहयोगी हैं और भी प्रतिनिधि हैं, मुखिया वार्ड सदस्य हैं और भी जो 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 लोग को इसमें आए हैं वो सब अपना रक्तदान दिए हैं और जो अगले का जो है भला हो सके, क्योंकि मेरा नाम मोहम्मद मोहिउद्दीन है, मैं एमएलसी प्रतिनिधि बिस्पी हूँ और गुलाब यादव जी के जन्मदिन के अवसर पर हम लोग यहाँ आए और रक्तदान किए। और बिंदु गुलाब जी जो अध्यक्ष हैं ज़िला परिषद की और अंबिका गुलाब जी जो एमएलसी हैं मधुबनी ज़िला की, उनके मौजूदगी में सब लोगों ने मिलजुल के जो है रक्तदान किया है। रक्तदान करना चाहिए, इसलिए कि रक्तदान से दूसरों को एक नया बहुत जीवन मिलता खुशी है। है और इतना अच्छा मौका मिला है। रक्तदान बहुत बड़ा वो होता है और मैं मुझे बहुत ज़्यादा खुशी मिल रहा है। मैं बहुत हमरा खुश। बहुत खुशी भेट रहल यऽ। एहिसँ पहिलियो हम 3-4 बेर देने छी। एहिसँ केलासँ ब्लड जते डोनेट करै छै ओहिसँ आओर ऊर्जे हमरा बुझाइए कि भेटैए।